जय मसीह आ नमस्कार मित्र सब। मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मरकुस के किताब ओकर 1 अध्याय के 34 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, यीशु अनेक प्रकारक बीमारी सँ पीड़ित बहुत लोग सबके नीक कयलनि और बहुत लोग में से दुष्ट आत्मा सबके सेहो निकललनि, मुदा ओ दुष्ट आत्मा सबके बाजऽ नहि देलथिन, किएक तऽ यीशु के छथि ओकरा सबके बुझल छलैक। एहि पद में अपना सुन यीशु मसीह के दया, सामर्थ आ अधिकार के अद्भुत कार्य देख सकै छी। यीशु दुखी लोग के चंगाई देलकै, बिरामी लोग के स्वस्थ केलकै आ दुष्ट आत्मा सँ भरल लोग सबके दुष्ट आत्मा सँ मुक्त केलकै। ई सब बात बतबैत अछि यीशु एहन प्रभु अछि जे टूटल जीवन के फेर सँ उठा सकैत अछि। यीशु मात्रे शारीरिक बिरामी नहि, बल्कि मन के, आत्मा के आ भावनात्मक पीड़ा के सभे के ऊपर विजय दैत अछि। कतनो बड़ा मुश्किल होय, कतनो गहरा घाव होय, प्रभु यीशु ओकर समाधान दैत अछि। ई पद के बहुत महत्वपूर्ण भाग है। यीशु दुष्ट आत्मा के बोलऽ नहि देलकै। ओ चाहैत अछि जे लोग हुनका प्रेम, दया आ सामर्थ के माध्यम सँ चिन्है, डर के माध्यम सँ नहि। आइ हमरा सबके लेल संदेश ई अछि, कोनो समस्या, अंधकार वा दर्द यीशु के शक्ति सँ बड़का नहि अछि। जखन हमसब जखन अपना सब विश्वास के साथ यीशु के लग में अबै छी तऽ ओ चंगाई, शांति आ मुक्ति दैत अछि। आइ कहियौ, प्रभु हमर जीवन के कमजोरी में अहाँ के सामर्थ देखाउ। वो प्रभु विश्वास योग्य अछि, वो अवश्य करत। परमेश्वर अहाँ के वचन सुनाई में और बुझाई में आशीष दे। आमीन।